उहे रौनक उहे धमाल, मुदा हेतै किछु नव सवाल। एक बेर फेर बच्चन साहब बनेता अहाँ करोड़पति, अहाँ सँ किछु प्रश्न पूछि कऽ। जी हाँ, सोनी टेलीविजन लाइव रहल अछि कौन बनेगा करोड़पति के लेटेस्ट सीजन। जे ई बात के अमिताभ अपन ट्वीट के माध्यम सँ कंफर्म कऽ कऽ कहलथि, KBC on 2 back-to-back rehearsals and then to another studio for प्रार्थना की शुद्धता, just back and now entire floor की शुद्धता। एगो और बात, जे सीरियल के बेहद खास सीरियल जगह लेवे वाला अछि, वही सीरियल के नाम अछि बेहद। जी मित्रगण सब, सीरियल बेहद शीघ्र सदा के लेल अहाँ सब के अलविदा कहे वाला छैक। अमिताभ बच्चन द्वारा होस्टेड कौन बनेगा करोड़पति पॉपुलैरिटी के प्रतिस्पर्धा में सब सीजन में प्रथम स्थान पे रहल अछि। किछु सेकेंड में किछु प्रश्न के उत्तर दऽ कऽ अहाँ अपन संपूर्ण इच्छा के पूर्ण होइत देख सकै छी। आ ई मात्र कौन बनेगा करोड़पति जेहन शो में मुमकिन अछि। की मित्रगण सब, की विचार अहाँ सब के एहि कौन बनेगा करोड़पति शो के संबंध में? अपन विचार अथवा कमेंट्स नीचा देल कमेंट सेक्शन में लिख कऽ हमरा बताउ। वीडियो केहन लागल सेहो बताउ। यदि नीक लागल तऽ लाइक के बटन दबाउ ताकि भविष्य में अहाँ सब के लेल एहन निम्मन बढ़िया वीडियो और बना सकी। वीडियो के शेयर करू आ अपन चैनल के सब्सक्राइब करू। देखैत रहू अहाँक अपन मैथिली चैनल